बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। तहन हमर भाई बहिन, हमर अभिनंदन का स्वीकार करू। आजुक दिन हमरा सब न्यायोक पोथी के 4 आ 5 अध्यायक दिस ध्यान देब आ देखब कि प्रभु आजुक दिन हमरा सभक की सिखाबैत छथि। आजुक दिन हमरा सब देखैत छी जे प्रशासिका दबोरा एहिठाम बीच में आबैत अछि। जहन यहूद मरि गेलाह तहन इस्राएली सब पुनः प्रभुक दृष्टि में बुरा काज कयलथि। तैं प्रभु हुनका दोसर में एकठाम कहियो कि विराजे वाला के लेल एहि बातक बतौलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि कनानक राजा याबीनक अधीन कऽ देलनि, जिनका हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे अन्य जाति के स्थान में रहैवला छलाह। तहन इस्राएली सब प्रभुक दोहाई देलनि। सिसराक लग लोहाक 900 रथ रहनि आरो इस्राएली के ऊपर 20 बरख धरि बड अत्याचार करैत गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जँ हमरा सब पाप करब तऽ अत्याचार सेहो हमरा सबके सहऽ पड़त। यैह बात एहिठाम इस्राएली सभक जिंदगी में होइत देखैत छी। एहि बातक अहाँ 4 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 3 पद में देख सकैत छी। हमर भाई बहिन, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ खूब नीक सँ बुझि सकलहुँ हेँ, तकरा जानि सेहो सकलहुँ हेँ। यहूदाक मृत्युक बाद पुनः इस्राएली सब पाप में घुसि गेलाह, बा एना कहियो कि जाय देवी देवताक हुनका पूजा करबाक नहि रहनि, ओ आरंभ कऽ देलनि पूजा करनाइ। हमर भाई बहिन, वएह बात हम फेरू अहाँ से कहब कि जाय बातक आज्ञा प्रभु देने छथि कि अहाँ नहि करू, तकरा जँ हमरा लोकनि नहि करी तऽ बड नीक होइत। यैह बात इस्राएली सब नहि मानैत रहथि। तैं ओ सब 20 बरख धरि इस्राएली सभक ऊपर प्रताड़ना आनि देलखिन आ ओ सब प्रताड़ित भेलाह। ओहि काल में लपटी दोतक पत्नी दबोरा, जे एना कहियो कि नबिया छलीह, इस्राएली के न्याय करैत छलीह। ओ एप्रेमक पहाड़ी क्षेत्र में रामा और बेतेलक बीच में दबोरा खजूरक पेड़क पातक नीचा में बैसल छलीह और इस्राएली सब हुनका लग न्याय के लेल गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एक स्त्री जे न्याय के रूप में प्रकट भऽ रहल अछि, हुनक नाम दबोरा रहनि। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर नारी शक्ति के आ स्त्री शक्ति के सेहो बुझैत छथि, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि स्त्री आ पुरुष दोनों के निर्माण हमरे हाथ सँ भेल अछि। तहन जे केओ एहि बातक बुझैत छथि कि अमुक काज स्त्री नहि कऽ सकैत अछि, से बात नहि। एहन कोनो काज नहि अछि जे काजक प्रभु हुनका देथिन आ ओ सब नहि कऽ सकैत छथि। अर्थात स्त्री जाति सँ सेहो पिता परमेश्वर पैघ सँ पैघ काज करा सकैत छथि। दोसर गप में जे आजुक संदर्भ में देखी तऽ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि नारी के पिता परमेश्वर खूब पैघ एहिठाम इज्जत दऽ रहल छथि। दबोरा में एकटा नीक माय के गुण रहनि, बा एना कहियो दबोरा एक नीक माय के गुण सँ भरल छली, तैं हुनका न्यायी के रूप में पिता परमेश्वर नियुक्त करैत छथि। हमरा सब हुनक पति के सेहो एहिठाम देखैत छी। हुनक नाम रहनि लपीतोत। मुदा अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे ओ पूर्ण स्त्री छली, हुनका पति सेहो रहनि। आ ओ अपन लोकक लेल ठाढ़ भेली आ ओ कहलनि कि जँ हम ठाढ़ नहि होयब तऽ हमर लोकके के बचायत। हमर भाय बहिन, की एहि तरहके भावना अहाँके अछि? की एहि तरहक भावनासँ अहाँ परिपूरित रहैत छी कि जँ हम ठाढ़ नहि होयब तऽ हमर लोकके के बचायत? तैँ दबोराके आगाँ बढ़ैत हमरा लोकनि देखैत छी। ओ अबीन ओमाके पूत के एहिठाम देखैत छी जे केदेशोके नप्तालीमे बजा कऽ कहलनि कि इसरायलीके प्रभु परमेश्वर ई आज्ञा देलनि जे अहाँ जाकऽ ओहि पहाड़क ऊपर चढ़ू और नप्तालीके आ जबूलियोके 10,000 पुरुषक संगे लऽ जाउ। तहन हम एहिठाम देखैत छी कि ओ सब आगाँ बढ़ैत छथि आ जे सेनापति हुनका भेटलनि ओ लऽ कऽ ओहिठामसँ जाइत छथि। तहन सीसराक रथ ओहिठामसँ बढ़ैत अछि जे किसोन नदी धरि अहाँक दिस खींच कऽ आनऽवला छथि। मुदा परमेश्वर ओहि सबके अहाँके हाथमे कऽ देताह। बाराक हुनकासँ कहलनि, जँ अहाँ हमरा संगे चलब तऽ हम जायब आ नहि तऽ नहि जायब। न्यायोक पोथी तकर 4 अध्याय 6 पदसँ लऽ कऽ 8 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। हुनका सभक संगे एक सेनापति छलाह बाराक, मुदा ओ असगरे आक्रमण करबाक लेल तैयार नहि रहथि। मुदा एना तऽ हुनका युद्धक मध्यमे रहबाक आवश्यकता रहनि। मुदा एहिठाम ओ एकटा स्त्रीके सहारा लऽ कऽ आगाँ बढ़ऽ चाहैत छथिन। बाराक ताबे धरि युद्धमे जेबाक लेल तैयार नहि छलाह जाबे धरि ओ अर्थात दबोरा हुनका संगे नहि जेती। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु एकटा नारीके कतेक इज्जत दैत छथि आ हुनका कतेक साहस दऽ कऽ इसरायलीके लेल ठाढ़ करैत छथिन। हमर भाय बहिन, की हमरो सब दबोराके जकाँ ठाढ़ भऽ सकलहुँ हेँ वा अपन बहिनके ओहि तरह तैयार कऽ सकलहुँ हेँ? एहिठाम लेखक पूछैत छथि, की अहाँ एहि तरहक भावना राखि कऽ अपन धियापुताके बढ़ा रहल छी? कि दबोराक जकाँ अहाँ अपन लोकके तैयार करैत छी? ई आब अहाँके ऊपर अछि। तहन इच्छा इएह रहनि कि हमर लोक नहि भसैक, इएह इच्छा दबोराक रहनि, तैँ ओ ठाढ़ भऽ गेली। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि मातृशक्तिके एकटा विकराल रूपमे एहिठाम दबोराक हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम दबोरा मातृशक्तिके विशाल रूपमे प्रयुक्त होइत छथि। ओ कहली जे निस्संदेह हम अहाँक संगे चलब, मुदा एहिके बादो एहि अभिमानसँ कोनो बड़ाई अहाँक नहि होइत, किएक तऽ प्रभु सीसराके एक स्त्रीक अधीन कऽ देताह। तहन दबोरा उठि कऽ बाराक संगे कादेशक गेली। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बराकक संगे दबोरा कादेशक दिस बढ़ली, किएक तऽ सीसराक ओतऽ सेना रहैक। आगूके अध्ययनमे हमरा लोकनि देखैत छी कि सीसराक हार भऽ जाइत छनि आ हुनक मृत्यु सेहो भऽ जाइत छनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी 16 पदसँ, जँ अहाँ एहि बातक पढ़बै तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी। अहूँके अनुभूति भऽ जायत कि दबोराके कारणे इसरायली लोकक महान न्याय भेटलनि। हमर भाय बहिन, हमरो सभक बीचमे जँ एहि तरहक अगुआ छथि तऽ हमरो सब महान न्यायके देख सकैत छी आ महान काजक होइत सेहो अपन आँखिसँ देख सकलहुँ हेँ। और बाराक अन्य जातिक हेरोत धरि रथक आ सेनाक पाछाँ कयलथि आर तरवारसँ सीसराक समस्त सेनाक नष्ट कऽ देलनि और तकरा बाद एको मनुख नहि बचलैक। एहि बातक अहाँ 16 पदमे देख सकैत छी जे कतेक जल्दी ओ सब सीसराक सेना पर प्रभावी भऽ जाइत छै, किएक तऽ दबोरा एहिठाम प्रार्थना कऽ रहल छथिन। ओ सब बराकक समस्त सेनाक नष्ट कऽ देलनि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक एकटा छोट सेना बहुत पैघ सेना पर प्रभावी भऽ जाइत छथि आ हुनका विजय मिलैत छनि। ओ एक पूर्ण स्त्री छली, एहिमे तऽ कोनो दू मत नहि, किएक तऽ एहि विषयमे हमरा सब अखन तुरंत देखलहुँ हेँ कि हुनका पति रहनि आ हुनका घर सेहो रहनि। मुदा सिसरा के जे पाँव हेबेर केनीक कनिया आयल डेरा के भागि गेलाह, किएक तऽ होसारक राजा याबीन और हेबेर में ओतऽ रहि गेलखिन। एहिठाम न्यायोक पोथी तकर 4 अध्याय तकर 17 पद में एहि बातक विषय में बतायल गेल छैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सिसरा पैदले पाँव पाँव हेबेर केनीक कनिया आबि कऽ ओतऽ जाकऽ ओ रहि गेलखिन। आब जहन समस्त सेना नष्ट भऽ चुकल रहैक तहन सिसराक अब मुख कोन तरहक भऽ गेल होतैक अहाँ बुझि सकैत छी। सिसरा एहि बातक सोचनाइ आरम्भ कऽ देलक कि ई काज किएक हमरा संगे भऽ गेल अछि। हमर भाय बहिन, की हमरा सब कहियो एहि तरहक बात सोचैत छी कि हमरा सब किएक पराजित भऽ गेलहुँ हेँ? की एहि तरहक चिंतन, की एहि तरहक बात कहियो हमरा सभक हृदय में आबैत अछि? अर्थात अब हमरा कोनो खतरा नहि अछि, किएक तऽ हमरा सब प्रभुके मानैत छी। एहि तरहक विश्वास अहाँके अछि? भाय बहिन, भऽ सकैछ कि एहि तरहक विश्वास अहाँके लग होइत, मुदा एहि तरहक व्यवहार सेहो अहाँके जिंदगीमे रहबाक चाही। तकरा बादे अहाँ खूब नीकसँ एहिठाम बैस सकलहुँ हेँ, अर्थात परमेश्वरक संगे रहि सकलहुँ हेँ। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि हेबेरक स्त्री आबि कऽ केबाड़क खूँटी हुनका कनपट्टीमे घोप दैत छथिन आ तकर बाद हुनक मृत्यु भऽ जाइत छनि। हमर भाय बहिन, एहि तरह परमेश्वर ओहि दिन कनानक राजा याबीनक इसराइलीक सन्मुख नीचाँ देखा कऽ चलि गेलाह आ ओ सब कनानक राजा याबीनक नष्ट कऽ देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ परमेश्वरक विरुद्धमे ठाढ़ होइत छथि ओ कहियो विजय नहि होइत छथिन। हमर भाय बहिन, जे केओ परमेश्वरक विरुद्धमे ठाढ़ भऽ जेताह ओ कहियो विजयी नहि भऽ सकैत छथि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी जहन सिसराक मौत भऽ जाइत छैक, तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि दबोरा आ बाराक गीत गाबि कऽ खूब प्रसन्नतासँ अपन प्रभुक बड़ाई करैत छथिन। बा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक बड़ाईमे ओ सब भजन गाबैत अछि। अध्याय 4 में हमरा सब दबोरा नामक एकटा पवित्र स्त्री के प्रवेश होइत देखैत छी। ई सेहो देखलहुँ हेँ कि जे परमेश्वर हुनका कतेक आदर देलनि और प्रभु के पवित्र स्थिति बनि कऽ ओ सन्मुख में आबि गेली। आ दबोरा के कारणे इसराइली सभक बड्ड पैघ छुटकारा भेटलनि सेहो हमरा लोकनि देखैत छी। अपन गीत में दबोरा स्वयं एहि बातक स्वीकार करैत छथि कि हमर प्रभु हमरा बड्ड आदर देलाह, किएक तऽ हम प्रभु के थिकहुँ हेँ। की एहि तरहक बात अहूँक मनमे अछि? जेना प्रभु दबोराके बढ़ौलनि ओहि तरह अहूँक बढ़ा सकैत छथि। तहन जतेक न्यायिक संख्या हमरा लोकनि देखलहुँ हेँ ओहि सब न्यायमे सँ दबोराक नाम खूब पवित्रताक साथ लेबल गेल अछि। मुदा एहन और न्यायी सबके एहि पोथीमे देखायल गेल छैक जे कोनो विशेष काज प्रभुक लेल नहि कऽ सकलाह। हमर भाय बहिन, ओहि तरहक निठल्ला न्यायी बनयसँ की फायदा अछि? जँ हमरा सब प्रभुक लेल आगाँ बढ़ैत छी तऽ खूब नीकसँ बढ़ी आ परमेश्वर पर विश्वास कऽ कऽ बाट दऽ कऽ चली। ओहि दिन दबोरा और अबीन अमोकक पुत बाराक एहि गीतक गैली। इजरायलीक अगुआ जे अगुवाई कयलथि और प्रजा जे स्वयं के ओहिमे भर्ती कयलथि तकरा लेल हम प्रभुके धन्यवाद दैत छी। दबोरा अपन गीतमे गाबि कऽ एहि बातक कहैत छथि कि इजरायलीक अगुआ सब जे अगुवाई देलनि आ प्रजामे सँ जे स्वयं के भर्ती कऽ देलखिन तकरा लेल हम प्रभुके धन्यवाद दैत छी। हे राजा सब सुनू, हे अधिपति सब कान लगाबियौक, हम स्वयं प्रभुके गीत गायब, हम इजरायलीके प्रभु परमेश्वरक भजन गायब। ई दबोराके गीत अछि। हे प्रभु, जहन अहाँ हमरा दिस ध्यान देबै छी तऽ प्रभु हम बड्ड प्रसन्न भऽ जाइत छी। प्रभु अहाँके छोड़ि कऽ एहि धरतीक ऊपर आर केओ दोसर नहि छथि। तहन पृथ्वीके अहाँ डोला सकैत छी आकाशके अहाँ सेहो तोड़ि सकैत छी। एहि तरहक गीत दबोरा गाबि रहल अछि। बादलसँ जल अहाँ बरखा सकैत छी, अहाँ बरखाबैत छी। एहिठाम साहित्यिक शैलीमे दबोरा परमेश्वरक बड़ाई करैत छथि। न्यायक पोथीमे एकटा ई विशेष बात अछि। प्रभुके प्रतापसँ पहाड़ सेहो टूटि सकैत अछि। प्रभुके प्रतापसँ एहन सभटा काज अहाँके जिंदगीमे भऽ सकैछ जे अहाँ सोचैत छी। इसराइलक प्रभु परमेश्वरक प्रतापसँ ओ सीनै पहाड़क ओ पिघला कऽ राखि सकैत छथि। एहि बातक सेहो दबोरा अपन गीतमे कहैत छथिन। दबोरा कहैत छथि कि प्रभुक प्रतापसँ ओ सीनै पहाड़क पिघला कऽ राखि सकैत छथि। हमर भाई बहिन, दबोराक अतेक विश्वास अपन प्रभु पर रहनि, किएक तो स्त्री भऽ कऽ अतेक पैघ सेनाके पराजित कऽ देने छली। ई सब गीत मूलतः सत्यापित करैत अछि हुनक श्रेष्ठता के आ परमेश्वर के पराकाष्ठा पर ओ प्रेम करे के। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वरक प्रकाशन, परमेश्वरक इजोत हुनका जिंदगी में आबि गेल रहनि। अर्थात दबोरा स्वयं के आशा के इजोत में राखै के इच्छा राखैत छली, तैं प्रभु परमेश्वर हुनका अतेक इज्जत दऽ देलनि। दबोरा इसराइली के महानतम न्यायों में से एक छली, सेहो पवित्र पोथी बताबैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दबोराके जिंदगी में खूब नीक काज भऽ रहल छनि। दबोरा अपन घर छोड़बाक फेरामे नहि छली आ नहि ओ चाहैत छली जे इसराइली सभक जीवन स्तर घटैक। ओ तऽ विजेता बनि कऽ बाहर अयली, मुदा ओ सब एहिठाम बाराकक संगे सेहो आत्मविभोर भऽ गेल छली। युद्धक बाद दबोरा और बाराक एकटा गीत गैली जे मनुख जातिक पहिल विजयी गीत कहल जाइत अछि। बहुत विद्वान सब एहि गीतक संसारक पहिल भजनक संज्ञा दैत छथि। विद्वान सभक एहि तरहक मत छनि कि एहिसँ पहिने कहियो कोनो मनुख जाति परमेश्वरक बड़ाई में गीत नहि गौने छलाह आ नहि लिखने छलाह। आब बात जे हुए, मुदा ई बात सत्यक थिक कि दबोराक मन खूब प्रसन्न भऽ गेलनि आ दबोरा अपन प्रभुक बड़ाई में खूब नीक गीत गौली आ आत्मविभोर भऽ कऽ प्रभुक बड़ाई सेहो करैत रहली। हमरा लोकनि प्रभुक लेल विजय गीत गाबैत छी कि नहि? एहि तरहक अवसर हमरा सभक जिंदगी में आयल अछि कि नहि? ई सबटा बातक ऊपर अहाँ स्वयं विचार करियौक। एहिठाम सातम पद में दबोरा कहैत अछि, जाबे धरि हम दबोरा नहि उठलहुँ हेँ, ताबे धरि हम इसराइलीक माता बनि कऽ नहि उठलहुँ हेँ, ताबे धरि गाम सब सुना पड़ल छलीक। सातम पद में दबोरा एहि बातक कहैत अछि कि प्रभु हमरा ठाढ़ कयलथि आ जाबे धरि हम ठाढ़ नहि भेलहुँ हेँ, अर्थात इसराइलीक माता बनि कऽ ठाढ़ हम नहि भेलहुँ हेँ, ताबे धरि समस्त गाम सुना पड़ल रहैक। सातम पद में दबोरा एहि बातक दिस चेतौनी दैत कहैत छथि कि जाबे धरि हमरा सब प्रभुक लेल ठाढ़ नहि होयब तऽ कोना कऽ हमरा सभक भाय बंधु वा हमरा सभक कलीसियाक लोक जे तकलीफ में पड़ल छथि ओ उबरि कऽ ऊपर औताह। गीत छठम में हमरा सब देखैत छी कि ओ दबोरा कहैत अछि कि जे केओ अपना विषय में ई कहैत छथि कि हम प्रभुक लोक छी तऽ हुनको प्रभुक विजयी गीत गयबाक छनि। हमर भाई बहिन, कि हमरा सब अपन दुश्मनक पराजित करलाक बाद परमेश्वरक बड़ाई में गीत गाबैत छी? अभी अहाँक ऊपर अछि। अपन दुश्मनक पराजित करलाक बाद एहि तरहक स्थिति ओहिठाम इसराइल में भऽ गेल रहैक। जे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी समगर के लग, अर्थात ओहिठाम एहि बातक विषय में बतायल गेल रहैक। मुदा तकलीफक काल में ओ ऊंच स्थान दऽ कऽ अहाँके खूब बड़ाई करताह, एहिमे संदेह नहि थिक। नहि तो अपन कथाके एहि तरह बतौतियथि जे न्यायिक पुनीत काज हुनका जिंदगीसँ भेलैक। मुदा दबोराक ओहि सबटा कथाक विषयमे सब किछु मालूम रहनि, किएक ओ जानैत छली जे प्रभु हमरा सभक संगे छथि। ओहि कालमे जहन केओ पुरुष नेतृत्व करबाक लेल उठलाह तऽ हुनका सभसँ खूब नीक काज नहि भेलनि। नीक काज तऽ किछु लोक केलखिन, एहिमे संदेह नहि, मुदा सम्पूर्ण रीतिसँ अधीनतामे ओ सब काज नहि कयलथि। जहन दबोरा अपन सेवकाईमे सम्पूर्ण समर्पणके साथ आगू बढ़ली तऽ हुनका हमरा लोकनि देखैत छी कि ओ पूर्ण रूपेण सफल भऽ जाइत अछि। एहि तरह परमेश्वरक प्रेम हुनका सभक जिंदगीमे सन्मुखमे आबैत अछि। नव नव देवता मानल गेलाह। ओहि कालमे फाटक पर लड़ाई होइत रहैक। 40,000 इजरायलीमे ठाढ़ अथवा भरछी कतौ देखैमे नहि आबैत रहैक। एहि बातक जँ अहाँ पवित्र पोथीमे पढ़बै तऽ पायब। तहनो हमरा संगे अहूँ देखियौ 8 पदक। 40,000 इजरायलियोमे ठाढ़ ढाल अथवा बरछी कतौ देखबामे नहि आबैत रहैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि यहोवाके युद्ध अछि, हमरा सभक नहि अछि। आ हमरा सब आत्मिक युद्धमे सम्मिलित छी, शारीरिक युद्धमे वा शस्त्रके युद्धमे सम्मिलित नहि छी। इजरायली सब प्रभुके इनकार कऽ देलनि, जेना आजुक दिन हमरा सब प्रभुके इनकार करैत रहैत छी। आब जँ अहाँ इतिहासक दिस ध्यान लगेबै तऽ पायब कि द्वितीय विश्व युद्धक बाद सब केओ एहि बातक सोचैत रहथि कि अब संसारमे शांतिक स्थापना नहि होइतैक। सब दिन युद्धे सब ठाम होइत रहतैक, मुदा प्रभु एकटा रास्ता निकालि देलखिन आ हमरा लोकनि देखैत छी कि युद्ध तऽ होइत अछि कनि मनि, मुदा एहिके बादो शांति बनल अछि। ई परमेश्वरक योजना अछि आ विद्वान सब कहैत छथि कि एहि तरहक योजना लोक पवित्र पोथी बाइबिलसँ आ एहि अध्यायसँ अर्थात 5 अध्यायसँ नेने छथि, जतऽ हमरा सब दबोराक विजय गीतक देखैत छी। तकरा बाद दबोरा शांतिक गीत सेहो गाबैत अछि। ओ कहैत अछि कि अहाँ प्रभुमे शांति पाबि सकलहुँ हेँ, किएक तऽ शांतिक राजकुमार प्रभु यीशु मसीह अहाँक मध्यमे अबैया छथि, जे सम्पूर्ण संसारके अपन शांतिसँ परिपूरित करबाक लेल आबि रहल छथिन। हमर भाई बहिन, अहाँके जिंदगीमे शांतिक राजकुमार प्रभु यीशु मसीह आबैके इच्छा राखैत छथि। हुनका अहाँ अपना जिंदगीमे आबऽ दियौक, किएक तऽ प्रभु परमेश्वरक वचन एहि बातक कहैत अछि पवित्र पोथीमे कि जँ अहाँ हृदयके केबाड़ खोलि कऽ नहि राखब तऽ कोना कऽ हम अहाँके घरमे प्रवेश पायब। हमर भाई बहिन, अपन हृदयक कपाटके खोलि दियौक, जाहिसँ शांतिक राजकुमार प्रभु यीशु मसीह अहाँके हृदय रूपी घरमे प्रवेश पाबैक। एहि सत्यासँ की अहाँ आजुक दिन धरि अनभिज्ञ छलहुँ हेँ? जँ छलहुँ तऽ कोनो बात नहि। आजुक दिन तऽ अहाँ सुनि रहल छी कि शांतिक राजकुमार प्रभु यीशु मसीह अहाँके हृदयमे प्रवेश पाबैके इच्छा राखैत छथि। तहन अहाँ हुनका अपना हृदयमे आबऽ दियौन, जाहिसँ हुनक शांति, जे मात्र हुनकेसँ अहाँ पाबि सकलहुँ हेँ, अहाँके लेल तैयार अछि। लड़ाई तऽ यहोवाक अछि, जेना हमरा लोकनि एहि बातक यहोशूक पोथीमे देखलहुँ हेँ। यैह विशाल विचार हमरो सभके रहबाक चाही। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक प्रेम हुनकामे झलकैत छनि। अब आजुक वचन, आजुक अध्ययन एहिठाम हमरा समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह आ हुनक प्रेम सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।